अरे या न रे गो धियो पुतो जे हमरा भए गेल छै ने, हर समय हमरा ई सब टेंशन कपार में चूल्हा पर जरैया हमरा पाउडर लगा देबा। ए विद्यार्थी आदमी कहूँ पाउडर लगबै छै रे, क्या जो बा जो रहि जाइ छै। अरे टिफिन और ले चल चल जल्दी, बेर भए गेलै, सब धिया पुता चलि गेलै। जहिने बाप छौ तहिने माय तहिने दादा, चल जल्दी चल ना। बाप तऽ तहिने भेलो आ माय जे गेलो एकटा सिटी वाला पर चढ़ि कऽ अखनी धरि नहि एलो, बुझली। आ दादा जे गेलो एकटा चट्टान मे की घोरि कऽ पी पिया देने छौ, समधिन दौड़ दौड़ ओतै छै। अखन तोरा आरके स्कूल दै लए जैतियै तऽ हम खेत जैतियै धान काटै लए, खेतमे उजरै छै। अरे सुन, तोरा आरके स्कूलसँ बाहर है, गाड़ी घोड़ा चलै छै, ठोकर के डर, 12 टा बहाना चलल छै, साइडे साइड ई छोड़ छै, तू एकरा छोड़ियह ने, पकड़ने आबियह, नहीं तऽ हमरा घरोमे टेंशन दए दिह। चल एकरा नहि छोड़ियै, नहीं तऽ तू खेला लगिह कोनो ठीना एना के ताकऽ लगिह बकनारा जकाँ। एकरा नहि छोड़ियै, छोट छै, गाड़ी घोड़ा चलै छै। हे 12 टा लोग भीख मांगा भीख मांगी 12 टा रूप धए के आबै छै, एकरा नहि छोड़ियह, नहीं तऽ हमरा घरेमे मरि जेबै हम टेंशनसँ। चल हे हले टिफिन पकड़, हमरा कुल्हा पर साग जरैया, बुझली। हमे खा पी लेबो आ चलि जेबो हमे खेत, लेकिन बह एगो एकरा नहि छोड़ियह गो, ई तो उ कोनो माथा ताकऽ नहि लगियह, साइडे साइडे चलि आबी जो, हमरा कुल्हा पर डहैया ओतऽ दह दिसके टेंशन। बाय बाय, जा नीकसँ आबियह, गाड़ी घोड़ा चलै छै, बच्चाके नहि छोड़ियह रे, हम जाइ छियौ। टेंशन भए जाइए, धिया पुता जाइत रहै छै बाहर, एकरे आर पर सुरता रहैया। जा जा हेलो हेलो, नमस्ते सर। ए ललमुनिया। हाँ बोलिए सर, क्या बात है? तू तो जाने छी, तू कते दिन से तोहर धिया पुता बाल बच्चा घर परिवार के सम्हारि रहल छौ हम। सर ये तो है। कते रुपया खर्चा केने छौ तोरा पर? हाँ सो तो कर रहे हैं, लेकिन तू काम का ने काज का दुश्मन अनाज का पैसा फ्री में आवे जाए। बॉस आखिर आपको हो क्या गया है, आज ऐसा क्यों बोल रहे हैं, बोलिए। बॉस हो क्या रहा है, क्या नहीं हुआ है मेरे साथ? क्या हुआ? तू अब 6 महीने से आज तक कोई काम किया है सही से? बोलिए ना सर, प्लीज बोलिए ना। मैं कहीं अभी मार्केटिंग निकल रहे थे, लेकिन आप क्या हो गया, कैसे बोल रहे हैं? मार्केट जरूरत पड़ गया आपको? हमको जो बात हुआ है बच्चा लाने का, वो अच्छा। जल्दी ला करके दीजिए, क्योंकि ऊपर से ऑर्डर आ रहा है हमको। बच्चा इतना दिन से तुमको खिला रहा हूँ पिला रहा हूँ, मजरे नहीं करता है तू। बॉस आप ही हाय कहाँ, आप बोलिए तो। हम? हाँ। अरे हमको कोई घर रहता है, जहाँ धर तहीं घर, कभी इस झांट में रहता हूँ, कभी उस जंगल में रहता हूँ, कभी। अरे मम्मी, अरे सर बताइए जो आप हाय कहाँ, बॉस बताइए। उस दिन जो हम नहीं भेटे थे, मैं आपसे मिलती हूँ, उससे अगले दिन नहीं भेटे थे हम, जहाँ पर हाँ बांस के गाछ है, बांस। ओके ओके, वहीं पर आइए तुरंत। ठीक है ठीक है, तुरंत फास्ट में आइए। ठीक है रहिए। इसी जगह तो है, सर बोले थे जो मैं यहीं रहूंगी, लेकिन है कहाँ? अगर कोई पब्लिक देख लेगा तो मेरा यहाँ जो है पीटते पीटते एकदम बैंड बजा देगा, बेगन के भरता जैसे हमको खान देगा। बॉस हेलो, अब है कहाँ? बॉस अब कहाँ है? अबे बॉस के बच्ची, तुमको दिमाग है सही जगह की? इतना जोर से हल्ला करता है बॉस बॉस बॉस। सर समझ क्या रखा है मुझको? नहीं सर, आखिर आप क्यों इतना गुस्सा रहे, आप बताइए क्या है बात? कितने दिन से इंतजार कर रहे हैं, एक बच्चा नहीं ला करके दिया है, तू जानता है? सर सवाल ये ऊपर से इतना ऑर्डर आता है, इतना ऑर्डर आता है, मैं क्या करूं? मुझे भी जवाब देना पड़ता है ना ऊपर। सर तो मेरा बच्चा पर कितना मिलेगा? बच्चा पर? हाँ एक बच्चा पर, एक बच्चा पर तो मैं तुमको 2 लाख 2.5 लाख रुपया देता हूँ, अब कितना चाहिए तुम? यानी कि एक बच्चा पर 2-3 लाख रुपया? देखते देखते बहुत लालची हो गया है तू। सर सवाल ऐसा है ना, मैं बच्चा के लेने अगर जाऊंगी कोई देख लेगा तो मेरा समझिए मेरा 400 उधार के रख देगा। लेकिन एक काम कीजिए, मैं जान तो बाजी में लगा करके निकल रहूंगी। आए एक जैसे रखता है जो जान बाघ का मुंह में देने का। इतना रामायण मत पढ़िए, जो बोला गया है वो जल्दी कीजिए। बच्चा चाहिए हमको, बच्चा। सर तो एक काम कीजिए ना, थोड़ा कम से कम 50% पैसा मेरा दे दीजिए, उसके बाद मैं जाऊंगी। काम करने से पहले पैसा। दिमाग ठीक है कि नहीं? उड़ा देंगे अभी। दिमाग ठीक है नहीं है सर? खा खा करके तुमको चर्बी बढ़ गया है, मुझको लगता है तुम्हारा चर्बी बढ़ गया है। अच्छा ठीक है, पैसा तू बच्चा लेकर आओ ना, पैसा तो मैं हूँ ना। ठीक है सर, तो जल्दी बच्चा तो 1 मिनट में ला करके आपको दे दूंगी, क्योंकि मेरे नाम है ललमुनिया बच्चा चोरनी। आज तक ललमुनिया का कोई हाथ नहीं लगाया, इसलिए मैं इसी गुफा में रहता हूँ। तू जल्दी लेकर के। ठीक है मैं जा रही हूँ। ठीक है बस बस 1 मिनट सुनिए। क्या है? आप तो अपने हाथ से आशीर्वाद तो दीजिए। ठीक है जाओ जाओ, तुम्हारा काम सफल होगा, जल्दी जाइए। ठीक है बॉस मैं जा रही हूँ। हाँ ये तो टोला परोसा आ गया, और इसी में जो है सो भीख मांगने के चक्कर में कहीं ना कहीं तो एक बच्चा मिलवे करेगा। बच्चा जब ही नजर आएगा तो मैं भीख क्या मानूंगी, पूरे निगाह रहेगा मेरा बच्चा पर। बच्चा को लेकर के मैं गैप कर दूंगी और मैं जो है से एकदम मले माल हो जाऊँ, बॉस को हम दे दूंगी और बॉस मेरा 2-2.5 लाख रुपया देगा। अब तो ललमुनिया एकदम मले माल हो जाएगा। लेकिन नहीं, आप जो है सो पूरा भिखारी के रूप में आ जाती हो, नहीं तो परख लेगा आदमी। ए बहन साहब आहे दे दा कुछ खाइयो ला दे दा, ए दे जा रे, ए गिरहतनी साहब ए कुछ दे दा, ए मलकिनी ए केहन छे एको बेर जे गेटो ने खोलै छे, केना के बंद क लेलकै हन। कहै छे जे प्यासल के पानि पीबे के चाही या भूखल के जे छै से कुछ खाय ला the they के चाही। दानो पुण्य करै छी, अगर दान पुण्य करबै तऽ 101 21 होतै दूर आगे जाइ छी। लेकिन एतेक दूर आबि गेली, एक भी बच्चा नजर नहीं आ रहा है। मेरा तो समझ नहीं आ रहा है आज मेरा किस्मत साथ देगा कि नहीं देगा। लेकिन हाँ ये ललमुनिया तो हार मानने वाली नहीं है, जरूर तो मिलवे करेगा कहीं न कहीं। क्या गिरहतनी साहब ये दे दे हे को अंगना में नहीं छे, हमरा बुझाई दैया जे आवाजे सुन के नहीं कहीं भागि गेलै कहीं। हाँ ए मलकिनी साहब ये कथी लगा घर लगा ले लगे मलकिनी साहब, ए आज मेरा बच्चा मिलेगा कि नहीं मिलेगा, एक भी नजर नहीं आ रहा है। अब मैं भीख क्या मांगूंगी, भीख तो एक बहाना है, किसी तरह से मेरा निगाह तो बच्चा पर है, लेकिन कहीं नहीं मिल रहा है। लेकिन हाँ मैं हार तो मान नहीं सकती हूँ, जितना तुम सब घर बंद कर लिए, बच्चे को बंद करके रखे, लेकिन 7 ताले को अंदर से निकालने वाली ये ललमुनिया है, बच्चा को गायब करने वाली। ठीक है मैं आगे बढ़ के देखती हूँ। हैं नहीं नहीं वो बच्चे तो नहीं है, वो तो चले गए उसको माए लेकर के। ठीक है आगे देखती हूँ। ए मलकिनी साहब दे दे हे आई कुछ दे दे ए मलकिनी। घर में तो लग रहा है मलकिनी है। एक काम करते हैं मैं इसको आंगन ही चल जाते हैं और जरूर जो है सो कहीं न कहीं तो होगा बच्चा। ए मलकिनी आये दे दे कुछ खाए ले है। ए मलकिनी ए गिरहतनी आये दे दे कुछ खाए ले। ए ओना हट के बैठ लगा कुछ दे दे खाए ले भूख है ओना का राख न कहै छौ गई एहन देह धुजाय छौ हैं आ एते जे देह में लगेनो छी से कमे के ख्याल नहीं है छौ हैं देह केहन या पिटना पिटल गई आय एना की हुलुक भुलुक करै छी एना। नहीं मलकिनी हम यही देख रहल छी जे कते नीक घर आंगन छै। त लोग बाटी छिपा में भीख मांगे छै तू ई लोहिये कत ककर उठा लेली गे। ए मलकिनी यही में हमें दाल बनबै छै भात बनबै छै तरकारी बनबै छै आही में खैबो करै छै आही में मांगबो करै छै। दिया गचो बना के रख ने के केना करै छै मलकिनी केना करै छै मलकिनी वाली नहीं त आइ 3 दिन से कुछ खाय ला नहीं मिलन भूख से हमर पेट एकदम लगैया अथी होइया। गई जो ना निकल लैठिन त निकल लगे किछ द दिया हमरा उनो छुबा गेल लगे कचो निकल ना निकल ला त मैं त कुछ 2 रुपया ए जो निकल निकल जा। ए मलकिनी कम से कम 10 टका हमरा the दिया जे ओहो लका किछ खा ले। तोर बाप कमा के राखने छोटा 10 टका देबो चल निकल निकल जा। चल निकल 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 चल निकल चल निकल हमरा चल। बीच अंगना में आबि कऽ बैठ रहल मलकिनी मलकिनी। अंगनो हमर छुबा गेल। जहिने बगऽ लगै छै तहिने लोहिया लए लेने छै, तहिने अड़र गड़र देह में घुघुर घाटी लगा लेने ये। जाइ छै पानि आनि कऽ हरा देबै, छुबा गेल हमर। बोझल खसू। मैं क्या करूंगी समझ नहीं आ रहा है। पूरे गांव घूम गए, कहीं एक भी बच्चा नहीं जो है सो नजर आया। मैं भीख क्या मांगूंगी, मैं तो बच्चे को तलाश में निकली थी। मैं अब बॉस का क्या जवाब दूंगी? अगर नहीं बच्चा लेकर जाऊंगी तो मेरा आज क्या हाल कर देगा। और जितना 6 महीना से मेरा खिलाया पिलाया है सारे मेरा बोकरा लेगा। मैं क्या करूं समझ नहीं आ रहा है। वह 2 बच्चे तो स्कूल से आ रहा है, अब इसी में जो है सो कोई उपाय तो करना ही होगा। अरे वाह, अब ललमुनिया इसी मौका पहले इसको छुपाते हैं, ये तो डर जाएगा। हाँ आजा आजा बच्चे, आज तो मेरा जतरा लग रहा है सफल हो जाएगा। आजा, देखिए कितने अच्छे से आ रहा है दोनों बच्चा। लेकिन जरूर है दोनों बच्चे में से एक बच्चा को मैं गैब करूँगी, और गैब करूँगी तो एक चीज़ तो मैं रखी हूँ, ये जो है सो बेहोशी जड़ी। और ये जो खिलाते हैं ललमुनिया, तो कैसो कैसो बच्चा जो है सो बेहोश आ जाता है और ललमुनिया के कब्जा में आ जाते हैं। तो मैं ये खिला करके और बच्चे को मैं अपने कलच में कर लूँगी। पहले आजा बेटा आजा। नहीं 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 बाबू, अहाँ के पीछे हम का कर रहल छी, जाओ अपने। बाबू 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 सुनो सुनो, डरने का कोई नहीं है, मैं आपके नानी गांव की हूँ ना, मैं मामी लगूंगी। बाबू क्यों डर रही हो? डरने का कोई सवाल नहीं है बेटा, चलो घर तक पहुंचाते हैं। बेटा बेटा देखो, अब तो ललमुनिया का काम बन गया। यहाँ तो अभी कोई है नहीं, मैं किसी तरह इसी समय में इसी वक्त मैं अपने काम निकाल लेती हूँ। जल्दी भाग। बॉस किधर है? बॉस है। अरे मम्मी, आप इतना टाइम लगा देते हैं, अगर पब्लिक देख लेगा तो मेरा मारते मारते जो है सो चटनी बना के खा जाएगा। बच्चा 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 बच्चा। देखिए हम बोले ना, ललमुनिया आज तक जो है सो हार नहीं माना है। जोर से मत बोलो, जोर से क्यों बोलता है तू? ललमुनिया एक बात जानते हो? सुनाइए सुनाइए ना, पहले आपको बता। तुम्हारे ऊपर जो मैं खर्चा करता हूँ ना, हाँ। बहुत सही जगह जाता है मेरा पैसा, तू बहुत काम का चीज है। सुनिए, चल चल तू जाओ, तू जाओ यहाँ से। नहीं नहीं नहीं, ये क्या बोल रहे हैं, हम क्यों जाओ? पहले तो हमको पैसा दे दीजिए 2.5 लाख रुपए। ओहि कता गेलिए तो ओहो कता तेना इहो कता लोगे टा 10 दिन से झरो फिरे में हमरा समस्या भए हे भगवान, केना करबै? आरो ला पहले, हम छोड़म नहीं, नहीं हमको लाइए पहले पैसा, छोड़िए। आरो तोरी के ई दसनी देवी के पोथी जुगा लगे छै, स्कूल ड्रेस में देखे छै। आरो तोरी शायद ई सब चोरा तोरा के भागे छै। बॉस जो करे जल्दी लाइए। मोटा में कथि आरो रो रो मोटा में कसलो के। दादी गे गे दादी, देखिए ने की भेलो दादी गे। आन दिन हमर धिया पुता आयल रहे छले, आ एते बेर भए गेलै धिया पुता अखन धरि नहि एलै रह, तऽ हम दबाल घरमे देखै एलै। अरे दैया कहाँ छौ? आबिते छै। बच्चा हां तो ओकरा के दिला छोड़ देली तोरा संग संग लए के नै आबऽ पड़ै छ ओकर के साथी छलै न हां तो ओकर साथी संग आबऽ लगलै कहले चल दे आगे कहलकै नै हम आबै छै रसे आबै छै ले ई सब खोल तोरा खोल ना छोड़ी के तोरा कहै छौ संग में नै छोड़ी ना आबी बच्चा आदमी छै नहीं की भेलौ रे ये ओतऽ की करै छी वो वो ओतऽ झाड़ में जाके ओतऽ बान्है छलौ खुशी के बच्चा के बान्है छलै हाँ, एकटा पटरी में देखलियौ। बाजार का तू आ छोड़ देलकै अरे चल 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 ए बुढ़वा चल जल्दी चले पारे ए वो झाड़ में जल्दी चल जल्दी चल एगो कतऽ छै ए ताब मोटा में धरि ले त जल्दी चल जल्दी चल मानै छै रे एगो कतऽ छै बाबू ओइ झाड़ में हम झाला फिरल बैठल एगो कतऽ छै? चल ना आगू चल एगो चल लोग ले के ताब ले के चल देतौ हमरा दुकान ल दौड़ै एगो कतऽ छै एगो अरे उ झाड़ में उ झाड़ उ झाड़ उ झाड़ उ झाड़ बॉस मेरा पैसा दीजिए उसके बाद बच्चा में तू कुछ नहीं समझता तू झोरा में से निकालो ना ताना निकालो ना बांधो नहीं इसको झोरा में से बॉस इसमें मैंने डाला था सब जुगाड़ करके रखा हूँ निकालिए ना क्या करूं मैं समझ नहीं आ रहा है पैसा पैसा भागा जा रहा है भाई सब बेईमानी करते हैं हम पैसा डालो बॉस हम नहीं कर रहे हैं जो आप इसमें बेईमानी कर डालो रहे ना हैं पैसा जल्दी एगो कतऽ गो एगो हैया देखी गो पकड़ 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 एगो बाबू हैया एगो मार तार ना देलकै गो एगो गार गो बाबू गो पकड़ पकड़ ए बाटे घर है बुढ़वा की करे पकड़ पकड़ निकालिए ना बता के देखी बता के मम्मी सुनिए ना हमको क्यों मार रहे हैं सुनिए ना हम बच्चा को तो बच्चों बच्चा बेहोश कतऽ हमरा बच्चा के पकड़ लिए गो बाबू हमर गो एगो एतऽ आ गो एगो हमर कोट उनैट गेलै गो पकड़ ओकरा पहिले मम्मी सुनिए सुनिए देखिए अरे देखिए बच्चा का क्या हो गया मम्मी बाबू हमर एगो एगो पकड़ ना ओकरा भाई यो भाई गेलो एगो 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 कोनो बेहोश देखी एगो बच्चा बेहोश भए एगो बाबू हमर गो एगो बुढ़वा कत अगर मां कत गेल छौ एगो रे एगो एगो बाबू उठा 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 एगो एगो आँख ताकी न गो कोरा में ले उठा न एगो रान गो हमर डाँड़ पीट गेल गो बाबू अब तो तू अपने का नहीं है लगबी घोना पसारी जी चल एगो उठा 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 न चल गेलो परा नहीं घुरै छौ एगो बा- चल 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 एगो ई बुढ़वा हमरा बाजार खाचुआ एगो एगो कंजरा न चल बाबू रे ला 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 कंजरा न चल दे हमर तर तर के आबै एगो एगो अगर बैग बाबू कत गेल छौ एगो फेंक दे ओकर नुआ नहीं लेबै हमको एगो बैग निकालना बारी छै बाबू के रुक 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 एगो ए अगर मैं न हिरवाइन जाइत रहो सिटी पे चढ़ एगो के मैं हिरवाइन भए गेलो बाबू दे दो अखनी केना अरे तू कर बुढ़वा बाजार खचुआ दौड़ दौड़ जाइ छौ चल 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 समधियार की चटियाना छौ मौगी की पड़ का की आ जाना तू देबे न के जे खाइ त देतन बुढ़वा समझी और भाना जाइ छौ नहीं जा हमरा चल चल एगो बाबू अबे आब हेबे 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 दुनकल एगो हेबे दुनकल आबै छौ अगो बाबू गो अगो अखनी देखी घोना जाना चाहती है बंदूक ले गए ई ई रे बंदूक एगो मार अगो दे बाबू अरे ए तोरा अरे तू देखली त तू के नहीं कहला की लगुआ तू छोड़लही कथी ला बच्चा के हमरा कहलही न के जब पकड़ लेना चाहे क अखनी जा अखनी जे हम झड़ा फिरल नहीं थी तखनी केना आतिए अरे ओए हम कहलिए कि दुनूटा एगो बाबू एगो आँख ताक ने एगो ताकै छै इहे गो आब चल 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 पानि पिया एगो हमरा घर में पानि तानि पिया की सब है छै। ला ला चल की चल चल करबा आब पानि तानि दे आब घोना नहीं हमरा पसार ना चाटी है समधियार में है मौगी तोरा की पढ़ के खिया देने छौ ले ले। आज तू ले, हम रहता जात लए के घरमे, रहता। आ बच्चा के लए के स्कूल जे जाइत है आ नाना या बाजी दशा हमरा हेतिए ई जखनी हमर बच्चा की करबै? ओए वरना अगर मास्टर जब भाग गेलै जहिया तऽ तहिया तऽ हमरा दिमाग ठीक रहै छै चल गो बच्चा हमर दिमाग खराब भऽ गेल यऽ आ तू कहैत रहै छै खाली एगो समझी ओहि नहि लगबै वरना छै मे समझी नहि लगबै जाइ छै बान्है छलै लए कऽ जाइ छलै की एगो बा। ई हो जानि जाइ छै दोसरे खालके एकरो बात हमरा कुछ नहि पड़ी एकर महताइ चलि गेल छै तऽ एहि खातिर हमरा एकदम से समझी फोन केने रहै जे हम पता लगबै छी पता लगबै छियै नहि पता लगल की करिए आ ई कहते समधिने पर चोट दै छै समधिने की खिबै छै नहि खिबै छै एकरो मन जे छै नहि हो जन जातिके मन की ने की हे भगवान दुनियामे केहन केहन मन आदमीके होइ छै देख।